आइ काल्हि छै कतहु आबैवला? बाप रे बाप, बरसात तऽ बरसात अइ, ताहूमे साढ़ू गाम आबैमे एते टेंशन होइए। एकोटा सड़क बाटो रोड नहि बनल छै, थाले थाल, ताहि दुआरे जींस नहि पिन्हलियै। भगवान हो, केना के एते थाल, दुनियाके सबटा थाल यही गाममे आबि गेल से ने साढ़ू यौ। से ने साढ़ू यौ, साढ़ू, साढ़ू यौ, से ने साढ़ू। अरे बाप रे बाप, खूब आम चोबि रहल छियै ने? बाप रे, कतऽ एलियै? कतऽ एबै, अहें लए एलियै हम। अहींटा आम चोबै कि हमरो चोबऽ देबै? ठीक ठीक कहू ना, कतऽ एलियै? से किया, हम नहि आबि सकै छी? ओहुना नहि आबि सकै छियै। अहाँ तऽ पूरे बदलि गेलियै जहियासँ बियाह भेल। ए पुरना बात सब बिसरि गेलियै? अहाँके गुजर हम कटबै छलहुँ, अहाँ हमरा लए कऽ रहै छलियै संतोषवान, हम यहाँ लए कऽ संतोषवान। कोन साइड छै अहाँके तऽ थाहे ने पाबै छी अहाँ। अहाँ तऽ मुल्कक बदलि गेल छी। अखनी तक बैठे लए नहि कहलियै हमरा। लिअ, बैसू। कतऽ बैसब? अहाँके कोरेमे बैसब? तेरी मरत, धकेलिए देलियै। कहै छै बैसू तऽ जगहो देखा देबै तब ने बैसू। एतऽ बैठू। हँ तऽ एना कहियौ ने, एतऽ बैठू। अरे यहाँ लेकिन बहुत बदलि गेलियै, साइड जोका नहि लगै छी। की भेल यऽ? कथी लए मन एना खटालियै यहाँ? हे साढ़ू कतऽ गेल छै से कहाँ कहलियै हे? कोन काम से एल छियै? एकटा गप कहू तऽ, अहाँ लए हम कामेटा से आबि सकै छी, ओना नहि आबि सकै छी। बिसरि गेलियै पहिलुक बाबा? ओ बड़ि तरके बात बिसरि जाइ छियै। ओना नहि आबि सकै छी हम। कहै छै कि गेल छलियै कामसँ, 22 के तऽ हमर बियाह छियै, सुपारी देलियै छियै नाता। ए, से बात छै? हँ, से बात छै। लोगो सब तेहन भए गेलै, मिस्त्रियो सब घर बनबैत रहै छै, सब सामान के राइ छित्ती कए दै छै। एकटा मौगियो जे छै से ओहो स्टैंडरे भए गेलै हमर। साढ़ू यऽ? हाँ, हमर। कखनी एलियै? नमस्कार। नमस्कार नमस्कार। कखनी एलियै? अहाँके हाथ में की भेल यौ? धोत तरीके, की कहब, घर बनबै छियै, देखै छियै ने लेबर कहाँ कहाँ मिस्त्री। कहाँ हाथ देखू। बाप रे बाप, खसि पड़लियै यौ। लेबर मिस्त्री काम करै छै, अपना धरफड़ धरफड़ कए कऽ खसि पड़लियै। मौगियो एकटा भए गेल तेहने अहाँके साइर स्टैंडर्ड, देखै छियै ने? कहियो नहि केना छै नैहरा मे धूत दुलारू तोरी रहे, के। छोट रहे ने, दुलारू रहे। हे यौ, एकरासँ हम तंग भए गेल छी। की दुलारू रहतै? एकरे खातिर तू मकान हम बना रहल छियै। बना लिअ, लेकिन बहुत दिन से यहाँ के घर लड़ंग भड़ंग यऽ, बुझलियै की ने? कहब, अपना तऽ ठेकै छी तऽ लुहरि कऽ हम जाइ छियै। कोन और समाचार ठीक यऽ ने? एह, एकदम जाय जाय छै समाचार। यहाँ कनि जे खसि जे तऽ पड़लू। फोनो मे नहि कहना छै सारू यौ, हाथ टूटि गेल छै तऽ। मोबाइल हमरा लग रह दैया, मौगिए राखैया हमर। नहि, ठीके छै, नहि कोनो बात। आ बरसा बुनी के समय छै, यहाँ बाहर आर मे रहै छियै। की करब हम? बीत जाय। कोना कोना एलियै से कहाँ कहलियै? सारू, की कहब, हमरा जे छै ने से बियाह हमरा अंगना मे बुझियौ तऽ साल मे एकटा लगले रहै छै। से तऽ जेरगर छै, हमहूँ जाइ छलियै, आब की करब हमरे असगर? छोटका भैया नहि छलै भैयारी? हँ हँ। छोटका भैयारी। ओकरे विवाह छै 22 गतम। हैया लिअ सुपारी, नाता देलियै। दुनू गोड़े के मंगुआ सुपारी भेल, दुनू गोड़े। अच्छा, दुनू प्राणी हम मिल के एबै? हँ। अच्छा, ओ हो। लिअ, हम चलै छी। नहि नहि, बैसू ने। कतेक दिन पर एलियै, बाप रे। सार, मुंगरी माछ हम लए कऽ आबै छी, अहाँ दुनू गोड़े बैठू। आ एकरा चाय बना कऽ दियौ सारू के, आ हम मुंगरी माछ एक सवा किलो नेना आबै छी। बैठू सारू, हम नेना जाओ आबै जाओ छी। सारू, तऽ जाओ। हाँ, जाओ, जाओ। हम नेना आबै छी। गेल गाम यहाँ के बड़ी, लेकिन थल खिचार यऽ, आबैत आबैत परेशान भए गेल छी। लिअ, जाओ। अहाँ घर में बैसू, हम जाइ छी चाय बनाबे। हेतै। दुनिया की न गे गे, दीदी कतऽ गेलो? या हमरा पता नहीं। आर तोरी के पता नहि छौ? माछ लै के छलै हमरा गे। माछ नहीं छै, सठि गेलै। तऽ माछ नहि छौ तऽ मेजमान के हम की खिएबै गे? आब ले तऽ, माछ नहि छौ तऽ की करबै? जाइ छी, कहबै सदे खाना बना दे। कते दिन पर हमर साढ़ू आयल रहै आ हम तुरन्ते एलियै ओन्नसँ। देखी ले, जाइ छी, कहबै सदे खाना खिया दे। बाप रे, बड़ी जल्दी चाय लाके चलि एलियै। पहिलुकबे नहि सुपर फास्ट छै अखनियो ने। बेसी बात नहीं करू, ले चाय पियो। चाय पीबै बादमे, बुझलियै? बेसी गरम नहि कहै छै चाय पियै लए। पहिले यहाँ एहिठिना बैसू। लिअ आब यहाँ कहू कथी लए एना बजै छियै की समाचार छै यहाँ तऽ पहिले एना नहि बजै छलियै केहन प्यारसँ गप करै छलियै यहाँ तऽ बिना हमरा देखने यहाँ खाना नहि खाइ छलियै आइ लेकिन यहाँ केना ने केना बजै छियै की बात छै छै ने समाचार ठीक है टच नहीं करू हम शादीशुदा छे। बाप बाप आम बड़ी बड़ी भए गेल छै ओ बाबू सब बाप रे अहाँ आम चूसै छलियै ने ओसरा पर आब हम अहाँके आम चूसब ले ने सुता ने ए तेरी माता। ए, नहीं छोड़ो। कथी छोड़ छोड़ा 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 कुछो ने छोड़ा। कोने गेलियै ये? आरो तोरी के बाप रे बाप, एहि साढ़ू खातिर हम गेलियै माछ आनै लए एते रौद मे। आरो तोरी एहि साढ़ू खातिर हम गेलियै माछ लाबै लए, ई साढ़ू की करै छै? मन तऽ अकरा होइ छै दबिया नहि भेटै छै। ई की करै छै? ई की करै छै? ए अकरा खातिर हम गेलियै माछ आनै लए आ ई की करै छी घरमे तोड़ल के? ई एको पैसा शरम नहि होइ छौ जे जेठ भए कऽ जब अना अना करै छी छोटकी साइर पर। यौ साढ़ू। हट, ई साढ़ू आ साढ़ू की करै छी अहाँ? ई तऽ घर बिगाड़ू अहाँ साढ़ू छियै। साढ़ू हे चारि टंका हाथी रहै छै पिछड़ि जाइ छै। की छड़ि जाइ छै? ई तऽ हम मनुष्य छी। अखनी एहि दबिया कतऽ राखने छी? दबिया लन अखनी कुची कुटी के काटि देबै हम। जेठ भए कऽ हम यहाँ के छोट के प्रणाम करै छी साढ़ू हे। आबैत गेला रास्ता में कनि भंगोली एकटा खा लेलियै। भंगोली खिया गेलै, एहनो डकैती करै छी अहाँ? निशा में हम कहलियै हमरे घर वाली छी, ताहि दुआरे भेलै कुछो नहि, कुछो नहि भेलै साढ़ू हे। बाप रे बाप, देखहक तऽ हो, बाप रे बाप, हमरा तऽ किछु नहि फुरै छै। साढ़ू। एहि साढ़ू खातिर देखह हम कते परेशान भेल साढ़ू छलियै। ओते जोर से नहि बजियौ ने, सुनते अड़ोसिया पड़ोसिया इज्जत पर पड़ि जायत हमरो पड़त। अतेक जे पहिले सोचतियै तऽ आइ हमरा घरवाली संगे एना करतियै? मिस्टेक भए गेलै, कान पकड़ै छी, आइ दिन से एहन गलती नहि हेतै भगवान हे, बड़ी जुलुम गलती भए छल लेकिन अच्छा भेलै। लिअ, अहाँ तऽ नाता देलियै जा, लेकिन हम दुनू प्राणी आबै छी तऽ अहाँ एहिठिन हम पंचायती करब, तब अहाँके देख लियौ बेजती हम करा दै छी। जिन आब नहि साढ़ू हे, बड़ बड़ मेजबान झड़ल रहतै। भागू भागू भागू, हमरा तऽ खून खोलि गेल छै अखनी हमरा। तहिना ई मौगी उ भिनाजू संग आ जीजा छियै हमर उ छियै, एहि दुआरे हम कहैत रहै छियौ फोन तोन नहि कर ओकरा संग। हम कुछो नहीं कर दी से। किछो नहि केलियै तऽ केना कऽ ओकरा ओहि घरमे हम देखलियै एना करे? जीजाजी जबरदस्ती कर रहे थे। अच्छा ठीक छै, ओ नाता देलकै या, चलू दुनू प्राणी तऽ आब लग जाइए गेल छै, जेबै तऽ ओकरा हम बेजती करबै, अहाँ दीदीके कहब हम। ले चलू चलू।